चट मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। सोच विचार क आगा बढ़ो, सोच विचार क आगा बढ़ो, नहि तऽ भऽ जायत समय रोगा। मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। धोल से बगैर धोल नीक, पोछि लेती से नीक। धोल से बगैर धोल नीक, पोछि लेती से नीक। आयो कथी भेल? धोल से बगैर धोल नीक, यो कथी पोछि भेल लेती अहाँके यो? से नीक। आयो धोल से बगैर धोल नीक, एकेटा रोटनी लगेले पोछि छी। लेती से आउ आउ नीक। आउ जन बैठो। धोल से बगैर धोल नीक, बैठो। पोछि लेती से नीक। धोल से बगैर धोल नीक। यो पोछि लेती अगारियो से कुछो बाजू नै, किछु बात नै छी आ किछो धोल नै। से बगैर एकेटा धोल बात के नीक। रटनी लगेले छी। पोछि कथी के लेती कहै छी से अहाँ? नीक। धोल से बिन धोइले कथी धोल अहाँ से कह रहल बगैर छी? धोल नीक, पोछि लेती से हे नीक। धोल से बेगर धोल नीक कह रहल छी आ पोछि लेती से हे नीक, कथी दिया अहाँ कहै छी? धोल बताउ से न। बगैर धोल नीक, हेतै पोछि अहाँ लेती तऽ हमरा से बहुत नीक। नहि रहऽ देलियै। लू ऐसन सुतू, हम देखै छियै ताले डॉक्टर सबके। धोल से बगैर धोल नीक, पोछि लेती से हे नीक। धोल से बगैर एकेटा धोल रटने नीक। रुकू, हम अबै छियै देखे। होलो सब धोल से बगैर धोल नीक, पोछि लेती से हे नीक। धोल से बगैर धोल नीक, पोछि लेती से हे नीक। पंडित जी हमर की करते नहीं करते अभी तक नहीं लिया। बौआ यौ, अहाँ भले हमरा मिल गेलै। देखियौ ने हमरा पंडित जी के की भए गेलै। ए पंडिताइन जी, ए हम जे कहने छली पूजा करबै ले पठा देला पंडित जी के, तऽ कैला नहि पठा देलियै? यौ बौआ, ओ सब पहिले छोड़ू न। हाँ। पहिले हमरा पंडित जी के देख दिअ न पंडित जी, पंडित जी के की भेलै? हम जे कहने छली पूजा करबै ले पठा देला, तऽ कैला नहि पठा देलियै? देखू तऽ हम सारा पूजा के सामान व्यवस्था कऽ के रखने छी, सारा दुनिया के आदमी आले हमरा ओतऽ, आ तब अखन तक पंडित जी नहि गेलै। कि हमरा बेइज्जती होतै कि नहि होतै, कहू यौ तऽ? बौआ, हम सब बात बुझै छी। जजमान तऽ आखिर अहीं छी हमर सबके। दोसर पंडित जी, हम इहो नहि कहै छी से अहाँ दोसर पंडित जी से करबा लिअ। ए तऽ पंडित जी के मन खराब भऽ गेलै तऽ हमरा के कह देतै? तऽ हम दोसरे पंडित जी खोजि लेब। नहि बौआ, अहाँके हम गोर पकड़ै छी बौआ। नहि, पहिले नहि, हमरा पंडित जी के पहिले हमरा मन ठीक होय दिअ, तऽ हमरे पंडित जी जायत अहाँ तऽ। अच्छा, करबा मन खराब भऽ गेलै हाँ, बेसी। पहिले हमरा डॉक्टर तर ले चलू। डॉक्टर लग जेबै? हाँ, चल हाँ, चल चलू डॉक्टर, चल चल। पोछि लेती से नीक, धोल से बगैर धोल नीक, पोछि यौ, आउ लेती ने यौ, से हमरा डॉक्टर साहब धोल से देखियौ बगैर ने धोल पंडित जी के नीक। की भए गेलै यौ, देखियौ ने, देखियौ ने। पंडित जी के की भऽ गेलै? धोल से बगैर धोल नीक, पोछि लेती से पंडित जी। नीक। धोल से बगैर पंडित जी, पोछि केना केना लेती भऽ गेलै? से नीक। पंडित जी, धोल से बगैर देखियौ ने धोल डॉक्टर नीक। डॉक्टर के देख कऽ तैयार भेला ये बुझाइया। देखियौ ने कोई यौ नजर पंडित जी, पजर खा लेतै। एना डरा तऽ हम इलाज केना करब? हैं? धोल से बगैर एकरा पहिले धोल सुताउ न। नीक। यौ, कोई नजर उजर लगा दे की केना करतै? धोल से बगैर धोल नीक, पोछि लेती से ए ए धोल से बगैर धोल नीक। डॉक्टर जी, देखियौ ने। हमरा बुझा के धोल से बगैर धोल नीक, पोछि लेती से नीक। धोल से बगैर सुतु धोल पंडित जी। नीक। हे मन से एकरा अथी करू ने। ए डॉक्टर जी, रुकू रुकू, हम जौरी लबै छी, जौरी पघा लाबि के एकरा बान्हि पड़तै। इलाज होतै? रे बाप रे बाप। इलाज होतै कि बान्हऽ पड़तै? तऽ छटपटा कऽ भऽ गेलै। धोल से बगैर धोल नीक, पोछि लेती से नीक। धोल से बगैर धोल नीक। देखियौ, बान्हू पहिले डॉक्टर जी, पहिले बान्हि दै छियै। रे बान्हब की? रुकू रुकू, पहिले हमरा जाँच कर दो। देखियौ ने यौ डॉक्टर साहब, देखियौ ने। धोल से बगैर धोल नीक। जोर से कनि पकड़ने रहब टांग आबि कऽ। हम से नीक, धोल लेती से नीक। धोल ए पंडित जी, एना कैला करै छी यौ? धोल से सुनो। बगैर धोल नीक। एना कऽ नहि हो आ जोर से टांग पकड़ू। हाँ। अहाँ जोर से हाथ पकड़ू, धोल से नहीं तऽ जाता बेर में कहूँ यौ लथार डॉक्टर मारि देब। साहब, यौ अते जोर से तऽ पकड़ने छी, अहाँके कहै छी बान्हू तऽ सेहो नहि बान्हऽ दै छी। धोल से हैं? बगैर धोल नीक। अच्छा रुकू, हम बान्हबे करै छी पहिले। बान्हू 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 बान्हू, लथार नहीं मारे यौ जी कैसन के। धोल से बगैर धोल नीक, पोछि लेती से नीक। धोल से बगैर धोल नीक। रुकू। पोछि लीती आयो डॉक्टर साहब अपने डॉक्टर भऽ कऽ जे ओते डरेबै तऽ केना होतै यौ पोछि लीती लू, बान्हि देलियै। धोइल से जानवर के डॉक्टर थोड़ी छी अरे मनुख के डॉक्टर छी आ मनुख एहन पेशेंट हम कहियो देखने नहीं छलियै यो डॉक्टर साहब यो इहो तऽ मनुखे है थोड़ी जानवर है यो अहाँ सब बात करना छोड़ू पहिले जाचू ने हमरा पंडित जी के धोइल से बगैर जोर से पकड़ने रहो पोछि लीती से हे नीक धोइल से बगैर धोइल नीक पोछि लीती से हे नीक धोइल से बगैर धोइल पोछि लीती से हे नीक धोइल से बगैर धोइल नीक पोछि लीती से हे नीक धोइल से बगैर धोइल नीक यो डॉक्टर जी ओइ ये कते खाने जतबे करबै दू चारि गो रुपया दियौ ने यो रुको रुको अरे अस्थिर से बीमारी पता लगे है कि ओन ते ओते धरफड़ा के रुको एक बार छरपटा है दू चारि गो सुइया दे देबै अपने शांत भऽ जेतै अरे बीमारी पता लगते तब ने सुइया देबै हाँ धोइल से बौआ बगैर सुनता जे डॉक्टर साहब कहै छै से कहै छै करे दियौ धोइल से बगैर देखियौ कनिका। पोछि लीती से हे धोइल से बगैर अस्थिर से जोर से पकड़ने रहो एकरा हम पकड़ ले छी डॉक्टर साहब हम पकड़ ले पोछि लीती से हे नीक यौ पंडित जी लीती से हे एना केना कुदरै छी धोइल से बगैर कथी पोछ लीती से निक कहैया इहे तऽ हमरा थाह नहि है यो जहिया जब भी से आली तभी से इहे रटना लगे धोइल से धोइल से बगैर धोइल बेगर धोइले कथू लागे रहले पता नहीं की भेल या नहीं भेल कुछ की अगाड़ी धोइतै की नहि धोइतै कथी कहै है धोइल से की बगैर कऽ के अयलखिन पता नहीं कि कि कोई करसमा जोर से तरसमा पकड़ने रहो देखैत रहो हाँ पकड़ने छी धोइल से बगैर धोइल नीक पोछि लीती से हे नीक धोइल से बगैर धोइल नीक पोछि लेती से हे यो पंडित जी अगर कुछ आराम से पंडित जी आराम से भऽ गेलै भऽ गेलै अपने के इलाज भऽ रहल है पंडित जी लीती से हे नीक की भए गेलै धोइल से बगैर धोइल नीक बुझि गेली पोछि लीती एकरा जे है से बीमारी गंभीर है बुझली ने केहन गंभीर है यौ की बात कहै छी यो डॉक्टर साहब धोइल हम एकटा उपाय करै छी एगो सुइया लगबै छी आराम होय के होते तऽ वही पर जे है से पंडित जी बिहाने एके बेर उठत बुझलियै ने आ नहि तऽ अहिना करैत रहत हे यौ डॉक्टर साहब अहाँ जे कहै छियै बिहाने उठतै तऽ हमर जजमनिका के पूजैतै अरे पूछबे वाला बात छोड़ू पहिले पंडित जी ठीक भऽ जायत से बात है जजमान जी पहिले हमर पंडित जी के पहिले ठीक होय दिया हे, एक गिलास पानी लाओ एक गिलास पानी लाओ एक ठीक गिलास बबुआ दै छी एकरा चक्कर में बौआ के तऽ हमरो या सब होतै जल्दी लाओ, जल्दी। बेइज्जती करैत हमरो कऽ देत हे, अस्थिर रहू खाली जोर से पकड़ने रहू होतै डॉक्टर जी पकड़ने रहब हम पोछि लीती से हे नीक धोइल से बगैर आराम से पंडित जी अपने के इलाज भऽ रहल है पोछि लीती से हे आ एकटा चीज कहू तऽ कथी पोछि लीती आ कथी धो लीती धोइल से बगैर धोइल नीक कहबे नहि करू पोछि लीती रे बुझलियै पोछि लीती तऽ अखनो पोछि देत कोनो बात नहि है धोइल नीक पोछि लिअ डॉक्टर लीती साहब। से हे नीक धोइल से बगैर धोइल नीक पोछि लीती यो अगाड़ियो कुछो बोजू नहीं यो धोइल से बगैर धोइल एक एगो रोटी नहीं लगैले पोछि लीती से हे नीक की भे गेली नहीं धोइल से बगैर धोइल नीक अस्थिर से जे है से कनि पकड़ने रहू यौ डॉक्टर जी सुइया लगाबऽ आराम से लगेबै बड़ कूदै है पंडित जी पोछि थम कनि अथी करू धोइल से बगैर धोइल केना में होतै ठीक से रहू नहीं यो ठीक से रहू नहीं इलाज चल है धोइल से बगैर धोइल नीक पोछि लीती से हे नीक धोइल से बगैर धोइल नीक हाँ, जोर से पकड़ने रहू हूँ लगाओ सुइया भागले भागले धोइल नीक भागले भागले पोछि लीती से हे नीक धोइल से बगैर धोइल हाँ हाँ बाप रे बाप बुआ के कहिए तकिया धऽ दे तकिया अरे बाप रे बाप ठीक भऽ जायत नहि कोनो बात आँय ठीक भऽ जायत लक्षण बता देलक ठीक भऽ जायत देखलियै तबाह कऽ देलक पंडित जी सुइया लगते माथा देखियौ शांत भऽ गेलै यो की भे गेल रहलै ठीक भऽ जायत ठीक भऽ जायत बुझि गेलियै एकरा यही से हमरा करि देलियै डॉक्टर जी ठीक है लिए हमरा कनि एगो दोसरो पेशेंट देखऽ पड़तै बुझली ने ठीक भऽ जायत आ कोनो दिक्कत होतै तऽ बल्कि फेर जे है से जौरी खोलि दियै डॉक्टर जी हाँ, खोलि दियौ आब नहि हैरान करतै अच्छा लू खोलि दै छियै हाँ ठीक है सुनू कहीं जे एकरा अथी भऽ जाय आ राति जे भऽ जाय उठा कऽ जे नहि लऽ जा सकी तऽ एहिठाम जे है से निमन से ओढ़ना बिछौना कऽ कऽ एकरा जे है से आइ देखियौ राति भरि, बुझलियै ने? ठीक छै। आ कहीं ठीक भऽ गेलै, अपने उठऽ बाजऽ लगलै, तब तऽ सब ठीके है। आ दिक्कत कोनो होतै तऽ फेरो हमरा जे है से खबर पठाय। ठीक है, हम पठा हम चलै छी तऽ आँय। पंडिताइन जी, ठीक होतै तऽ हमरो घरे पठा देब कनी ठीक जल्दी। है, जजमान। अहीं दुआरे हम रुकल रहबै आ जाइ छी कनी घरू देखऽ पड़तै, बहुते पूजा है आ सब आदमी होते चलि आयल। ई ठीक होइते हमरा पठा देब। पहिले ई कहियौ ने बौआ, से पहिले हमर पंडित नहि नहि, आब ठीक होबे करतै। एकटा बात आ कहलियै जे इलाज तऽ आब कहिए देली, तऽ जे हमर जे फीस जे होतै से केना होतै? दैए देती तब ने ठीक रहितै। अब देखियौ ने, पंडित जी के हालत तऽ बेहालत है। काल्हि खना से चेको कर काल्हि लेबै। इहे बात हमरा बड़ भीड़ गड़बड़ाइया। देखू तऽ इलाज करैमे एतेक परेशानी आ ढौआ लिअ बेर काल्हि आयब, कहू एहनो कहूँ भेलै? यौ पंडिताइन जी, हे जे हे कुछ है ताले दऽ ने दियौ, दोसर दिन औते लऽ जेतै, ताले जे कुछ है से दऽ दियौ। देखू, हमरा जे है से फीस जे बनै है ओना तऽ हम बेसी अपने कहबे नहि करै छी, बुझली ने? आ ओहूमे जे अहाँ कहबै आब आइ नहि काल्हि, तऽ ई उधारी पुधारी जे है से नहि बढ़िआँ बात भेल। इलाज करऽमे कते परिश्रम हे पड़ै छै। पंडिताइन जी, अरे जे कुछ है से ताले दऽ दियौ ने तऽ डॉक्टर जी हँ चलि जेता। ठीक छै, हम कते भेल डॉक्टर साहब अहाँके हे फीस? डॉक्टर जी, अब हमरा घरे तऽ पूजा है तऽ हमरा लेट होइए, तऽ हम ताले जाइ छी। ठीके होतै, जाउ। हम आब जे से हे पंडिताइन, उठते जे पंडित जी ठीक भऽ गेल तऽ हमरा भेज पठाइए देब। हँ। ल तऽ ल। हे देखियौ, ओना आब गाँवमे अड़ोस पड़ोसमे जे लै छियै से दोसर बात है, आब दोसर जगह के दोसर रेट, लेकिन ई अपना घर के बात है। बस ई एगो नमरी अहाँ हमरा दऽ दिअ बस। देखै छी पंडित जी के हालत तऽ बेहालत है। अरे ठीक है, अहाँके हालत कते पैसा भेल? कहलियै तऽ एगो नमरी दऽ दिअ। लिअ डॉक्टर साहेब, ताले 50 गो रुपैआ। रे बाबा, 100 रुपैआ एगो नमरी कहलियै आ ओहूमे 50 रुपैआ दै छी। अच्छा अच्छा, नहि है तऽ नहि कोनो बात, जजमान ठीक होतै तभी देब, काल्हे हमरा देब, मुदा हमरा 100 टका पूरा दू, बुझली ने? ठीक छै, से डॉक्टर साहब अहाँ काल्हि खुना आके एक हँ बेर होते पंडित जी होते के ओहि लए नहि देख कोनो बात, काल्हि ठीक भऽ जेतै तखने अहाँ जे है से हमरा नमरी सोझ कऽ कऽ देब, हमरो कनि खल लागि जायत, बढ़िआँ रहतै। अच्छा लू, हम चलै छी, देख विचार कनि करबै। हँ। आ भोर में चलि आयब कनिका देखे लागी हिनका। यो पंडीजी, पंडीजी, की भेलै? किछु नहि कहै। की भेलै, नहि भेलै, भगवान जाने। ठंडा हो गेल। यो पंडीजी, पंडीजी, यो पंडीजी, किछु नहि बजै छथिन। आब सबेरमे डॉक्टर अयबे करतै, चेक करि देथिन तऽ ठीक छै। आँय, बिहान भऽ गेलै, कते दिन चलि रहलै, देखो हमरा जगेबो नहि केलकै। थाकल छलियै, केना सुता गेलै के बारी कुम्हर गेली, एक लोटा पानि दिअ। कुम्हर गेली, लाउ ने एक लोटा पानी, कनि डोल डाल जाब ता तोरी के ला कनि। लिअ लिअ पानि। यो अहाँके होश आबि गेल यो? आँय? बाप रे, यो अहाँ काल्हि खुना केना केना करै छलियै, अहाँके की भए गेल रहलक? हमरा की भेल छल? हँ, एके गो रटनी अहाँ लगेले छलियै। हे, हँ। कथी अहाँ बजै चाहै छी? हँ यो, अहाँके केना केना रहलै, भए गेल रहली, नहि पूछू हमरा तऽ। हमरा? डर लागि गेल छलक। कथी भऽ गेल छल? डॉक्टर के गेली बोलबे ला। कैला? डॉक्टर अहाँके सुइया देलक तब अहाँके हे! मन ठीक भेल। बस नहि गेल छै कि हमरा सुइया केला देत डॉक्टर? देखियौ केहन भुलक्कर आदमी छै, सच्चो के कहै छी। देखै छी थाल ताल कहाँ से लगा के आयल छी अहाँ? थाल केना लागि गेलै? हम झूठ बोली छी तऽ देखियौ तऽ की भए गेल छलक अहाँके काल्हि खुना? कहाँ कतऽ भेल छल? हँ, भए गेल छलक किछो, तेना ने तेना देह सबके पीटी छलियै। हमरा तऽ डर लागि गेल रहलक। डॉक्टर अलक अहाँके सुई देलक तब अहाँके ठीक भेलक मन, तब अहाँ सुतलियै। कथी भेल छलै हमरा? बुझली ना, आ एकेटा रटनी अहाँ लगेलियै। कथी? एकेटा रटनी लगा के रहली खाली धैले, धोइल से बेगर धोइले ठीक, पोछि लेती सेहे ठीक। कथी भेल छलै? आ? बाजू ने यौ किछो। धोइल से बगैर धोइल ठीक, हे भगवान, पोछि लेती से ठीक। ठीक भे गेलै। धोइल से बगैर बुझाइए धोइल कोई ठीक, कह देलकै हमरा पंडित पोछि जी लेती के। से यो बाजू ने कुछो यो। धोइल से बगैर धोइल ठीक, यो गाड़ी कुछो बाजू ने, पोछि फेर लेती उहे से रटनी ठीक। लगा देलकै। धोइल से बगैर धोइल ठीक, पूछला से बिन पूछले ठीक, नहीं पूछती से ठीक। पूछला धोइल से से बगैर धोइल ठीक, पूछला से पोछि बिन लेती पूछले से ठीक, नहीं पूछती से ठीक। धोइल से पूछला से बगैर बिन धोइल पूछले ठीक, ठीक, नहीं पोछि पूछती लेती से से ठीक। धोइला से बगैर धोइल ठीक, पोछि लेती से ठीक। पूछला से बिन पूछले ठीक, नहीं पूछती से ठीक। धोइला से बगैर धोइल ठीक, पोछि लेती से ठीक। पूछला से बिन पूछले ठीक, नहीं पूछती से ठीक। धोइला से बगैर धोइल ठीक, पोछि लेती से ठीक। पूछला से बिन पूछले ठीक, नहीं पूछती से पोछि ठीक। लेती पूछला से ठीक, धोइला से बगैर धोइले ठीक, पोछि लेती से ठीक। पूछला से बिन पूछले धोइला ठीक, से नहीं बगैर पूछती से ठीक। पोछि लेती से ठीक। पूछला से बिन पूछले धोइला से बगैर धोइले ठीक, पोछि लेती से ठीक। पूछला से बिन धोइला से पूछले बगैर ठीक, धोइले नहीं ठीक, पूछती से पोछि ठीक। लेती से ठीक। धोइला से बगैर धोइले ठीक, पोछि लेती से ठीक। पूछला से बिन पूछले ठीक, नहीं पूछती से ठीक। धोइला से बगैर धोइले ठीक, पोछि लेती से ठीक। पूछला से बिन पूछले ठीक, नहीं पूछती से ठीक। धोइला से बगैर धोइले ठीक, पोछि लेती से ठीक। पूछला से बिन पूछले ठीक, नहीं पूछती से ठीक। धोइला से बगैर धोइले ठीक, पोछि लेती से ठीक। पूछला से बिन पंडित जी। पूछले ठीक, नहीं पूछती ओ पंडित जी, से धोइला से ठीक। बगैर धोइले ठीक, पोछि लेती से ठीक। अरे पूछला रे से कथी बिन पूछले धोइला से बगैर धोइले ठीक, पोछि लेती से रे कथी धोइला से बगैर धोइले ठीक? रे हमरा जब फीस है से फीस लाउ ने, काल्हि कहलक जे काल्हि धोइला से बगैर धोइले ठीक, पोछि लेती देखियौ से पंडिताइन, ठीक। काल्हि अहाँ कहली जे काल्हि धोइला से बगैर धोइले ठीक, पोछि लेती से ठीक। यो पोछि पूछला लेती से तऽ हम बिन बुझली पूछले पोछि ले ठीक, नहीं पूछती से ठीक। रे अही तऽ कहली हमरा जे काल्हि आबि कऽ लऽ लेब। धोइला से आँय? बगैर धोइले ठीक, लाउ ने, लाउ ने अखनी नमरी। से आँय? पूछला से बिन पूछती नहीं पूछती से ठीक। धोइला से बगैर धोइले ठीक, नहीं धोती से ठीक। रे उ बात तऽ हम बुझि गेलियै। आँय? काल्हि से बुझै छी। धोइला से बगैर धोइले ठीक, पोछि लेती से ठीक। पूछला से बगैर पूछले ठीक, नहीं पूछती। धोइला से बगैर धोइले ठीक, पोछि लेती से ठीक। कथी पोछि लेती से ठीक? काल्हि से अहाँ दुनू के देखै छी। आ नहीं पूछती से ठीक। धोइला से बगैर धोइले ठीक, पोछि लेती से ठीक। ए, ए, सै टकिया से 50 टकिए ठीक, आ काल्हि लऽ लेने रहिती से ठीक। धोइला से बगैर धोइले ठीक, पोछि लेती से ठीक। पूछला से बिन पूछले रति नहीं पूछती से ठीक। ए सै टकिया से 50 टकिया ठीक, आ काल्हि लऽ लेती से ठीक। पूछला से बिन पूछले रति नहीं पूछती से ठीक। आ सै टकिया से 50 टकिया ठीक, काल्हि लऽ लेती से ठीक। धोइला से बगैर धोइले ठीक, पोछि लेती से ठीक। पूछला पंडित से जी। पूछले ठीक, यो नहीं पंडित जी। पूछती से ठीक। आ नमरी से 50 टकिया ठीक आ कैले ललित से ठीक धोइला से बगैर धोइले ठीक पोछि लेती से ठीक ये पूजबै ला नहि जेबै ठीक नहीं पूछती आ नमरी से 50 टकिया ठीक आ कैले ललित ठीक नहीं पूछती से धोइला से बगैर धोइले ठीक पोछि लेती पूछला पूछले ठीक नहीं पूछती से ठीक आ नमरी से 50 टकिया ठीक कैले ललित से ठीक धोइला से भी नहीं ले ठीक नहीं अथी से ठीक धोइला से बगैर धोइले ठीक पोछि लेती से ठीक पूछला से भी पूछले ठीक नहीं पूछती से ठीक नमरी से 50 टकिया ठीक आ कैले ललित से ठीक धोइला से भी नहीं ले ठीक नहीं अथी से ठीक धोइला से बगैर धोइले ठीक पोछि लेती से पूछले ठीक नहीं पूछती से नमरी से 50 टकिया ठीक आ कैले ललित से धोइला से भी नहीं ले ठीक नहीं अथी से ठीक पूछला से भी नहीं पूछती से ठीक नमरी से 50 टकिया ठीक आ कैले ललित से ठीक धोइला से भी नहीं ले ठीक नहीं अथी से धोइला से बगैर धोइले ठीक पोछि लेती से ठीक पूछला से भी पूछले नहीं पूछती से अरे बड़ी टकिया ठीक आ कैले ललित से ठीक धोइला से भी नहीं ले ठीक आ नहीं अथी से ठीक पूछला से भी पूछले धोइला से बगैर धोइले ठीक पोछि लेती से अरे बड़ी से 50 टकिया ठीक आ कैले ललित से धोइला से भी नहीं ले ठीक कैले अथी से ठीक चटमंगनी पट बियाह तय होइ छै जिनगी तबाह चटमंगनी पट बियाह तय होइ छै जिनगी तबाह सोच विचार का आगा बढ़ू सोच विचार का आगा बढ़ू नहीं तो भ जात जिंदगी तबाह चटमंगनी।